समापन भऽ गेल कार्यक्रमके कॉलेजमे आओर हमर सबके जे केमिस्ट्री डिपार्टमेन्टके एच ओ डी छथि बाबूनन्द चौधरी, हुनका तरफसँ आइ ई हमरा सबके भेटलै हँ आओर बाहरोमे भेटतै देखै छियै। नमस्कार, स्वागत करै छी अहाँ सबके आजुके वीडियोमे। तऽ आइ सुबह सुबह हमसब लगभग 4 बजेके आसपास उठि गेल रही आओर आइ 26 जनवरी छी, अहाँ सबके पता हैत, आओर सरस्वती पूजा सेहो छियै। तऽ 4 बजे आसपास पूरा एकदम अन्हार रहै, हमसब उठल रही, इन्तजार करै छली साफ होइके। तऽ दिन साफ भेलै, तकर बाद हमसब सुबह सुबह नहा सोना कऽ पूजा पाठ कए कऽ तैयार छी आब कॉलेज जाइके लेल। कॉलेजसँ पहिले हमसब यूनिवर्सिटी सेहो जा सकै छी। तऽ देखियौ की होइ छै, जेना जे प्लान बनतै ओहि हिसाबसँ करै छियै। तऽ नीचाँमे शिवम सेहो नहा सोना कऽ तैयारी यऽ, तऽ हमसब चलू चलै छी। तहन शिवम, कए बजे यूनिवर्सिटीके तरफ जेबही कॉलेजके बाद? 7 7:30 बजे कहने छलै, आब देखियौ कतेक बजे जाइ छै। हँ, तऽ एहिके बाद हमसब पहिले कॉलेज, तकर बाद फेर यूनिवर्सिटी। यूनिवर्सिटीमे सेहो किछु प्रोग्राम छै शिवम सबके, एन सी सी वला सबके। फाइनली शिवमके काज समाप्त भेलै कॉलेजसँ, आब हमसब निकलि रहल छी यूनिवर्सिटीके तरफ। एखन हम यूनिवर्सिटी आबि गेल छी, सामने गजबके व्यूज देख रहल छी अहाँसब पाछूमे। एखन आब झण्डोत्तोलन हेतै 26 जनवरीमे, यूनिवर्सिटी वाइस चांसलर शायद करथिन आओर गजबके व्यू लागि रहल छै। कनि लेट भऽ गेल शिवमके कॉलेजमे, कनि लेट भऽ गेलै, लेकिन एखन पहुँच गेल छी आब समयपरमे। चलू अहाँ सबके देखाबै छी। फाइनली एखन यूनिवर्सिटीके प्रोग्राम समाप्त भेल हँ, आब जे छै से विदा हैब अपन कॉलेजके। आओर एखन बहुत गजबके प्रोग्राम भेलै। कुलपति द्वारा झण्डा फहरायल गेलै, ताहिके बाद फेर म्यूजिक डिपार्टमेन्टके स्टूडेन्टके द्वारा एगो म्यूजिक प्रस्तुत कयल गेलै। बहुत बढ़िआँ सङ्गीत छलै, गजबके सङ्गीत छलै। कुलपति महोदयके द्वारा बहुत बढ़िआँ भाषण देलखिन। तऽ सब चीज भेलाके बाद किछु गोटेके नियुक्ति पत्र सेहो देल गेलनि। आब कॉलेजके ओर प्रस्थान करै छी। कॉलेज आबि गेल छी, लेकिन झण्डोत्तोलन होइमे कनि टाइम छै, तऽ एखन अपन डिपार्टमेन्ट खुजल छलै, केमिस्ट्री डिपार्टमेन्ट, तऽ ओहिमे बैसिकऽ अकेले इन्तजार कए रहल छी आओर केओ एखन एबो नहि केलै हँ। आब जाबत झण्डोत्तोलन नहि होइ छै ताबत इएहमे बैसिकऽ टाइम पास करै छी। सारे जहाँ से अच्छा हिन्दुस्तान हमारा, एहि गीतके साथ समापन भऽ गेल कार्यक्रमके कॉलेजमे। आओर हमर सबके जे केमिस्ट्री डिपार्टमेन्टके एच ओ डी छथि बाबूनन्द चौधरी, हुनका तरफसँ आइ ई हमरा सबके भेटलै हँ आओर बाहरोमे भेटतै देखै छियै। तऽ आब चलै छी सीधा घरपर, चलू। तऽ रूमपर अयलाके बाद एखन ई वीडियोके कंटिन्यू कए रहल छी। एकर कारण ई छै जे सुबहसँ लए कऽ एखन तक भरि दिनमे एक बेर बाजा बन्द नहि भेलै हँ। हमर जतऽ हमसब रहै छी, जे मोहल्लामे, ओकर बगलेमे एगो पूजा भऽ रहल छै आओर ओकर बगलमे नहि कि नेक्स्ट गलीमे सेहो पूजा भऽ रहल छै। जतऽ ततऽ पूजा होइ छै आओर जतऽ जतऽ पूजा होइ छै ओतऽ ओतऽ बाजा छै आओर हरेक जगह बाजा बाजि रहल छै। ताहिके वजहसँ भरि दिन वीडियो नहि बनि पायल, ओहिके लेल माफी चाहब। एलियै तऽ सबसँ पहिले भूख लागल रहै, भोजन बनेलहुँ, खेलहुँ पीलहुँ, ताहिके बाद जे छै से कनी काल आराम केलहुँ। आरामो करनाइ जरूरी छलै, भरि दिन थाकल रहौँ, भोरेसँ चलै छलियै। ताहिके बाद फेर साँझमे आरती भेलै, आरतीमे गेल रही। ताहिके बाद फेर साँझके भोजनके व्यवस्था भेलै, भोजन भेलै। आब एखन लगभग 9 बाजऽ जा रहल हँ, तऽ आबि गेल छी आब सुतै लए। वीडियोके लास्ट करैसँ पहिले एगो इन्फॉर्मेशन यऽ। इन्फॉर्मेशन ई यऽ जे सुभद्रा देवी नाम छियनि, मिथिलाके छथि, अपन मधुबनीसँ। हुनका मिथिला आर्टके लेल ने पद्मश्री अवार्डके लेल नॉमिनेट कयल गेलनि हँ। ओहिके अलावा अपना बिहारसँ 3 आदमी आओर छथि, 2 आदमी आओर छथि एक्स्ट्रा, हिनका लगाकऽ टोटल 3 आदमी आओर हिनका छोड़िकऽ 2 आदमी छथि। ओ एगो छथि अहाँके नालन्दाके एगो छथिन, हमरा नाम शायद हम नहि याद यऽ, टेक्सटाइल आर्टके लेल हुनका छनि। आओर एक आदमी आओर छथि जेकि टीचर छथि, आनन्द कुमार, हुनका अहाँ सब बहुत बढ़िआँसँ चिन्हैत हेबै, सुपर 30के जे फाउंडर छथि। ई सूचना समाप्त भेल। आब दोसर सूचना ई अछि जे 29 तारीखके साँझके 6 बजे एगो फिल्म आबि रहल छै जकर नाम मैथिली छियै। तऽ मैथिली फिल्म देखू 29 तारीखके साँझमे 6 बजे जी बायोस्कोप टी वी चैनल पर, फ्री छै बिल्कुल। दोसर सूचना समाप्त भेल। चलू, बेसी लेट भए रहल छै, तऽ आब चलै छी, फेर वीडियोके लास्ट करै छी। फेर काल्हि भेँट करै छी नया वीडियोमे। ओहिसँ पहिले अगर एखन तक ई वीडियोके देख लेलहुँ हँ आओर अगर पसन्द आयल हैत तऽ वीडियोके लाइक जरूर कए देबै। चलू, एहिके साथ ब्लॉगके एंड करै छी आओर फेर भेँट करै छी काल्हि। जय मिथिला, जय मैथिली।